बाप, कतेक हमरा पेट में दर्द नहीं है। ये कतऽ गेलियै या बुच्ची? बाप रे बाप, गे माय गे माय। या बुच्ची ये। हाँ भाभी। जोर से की हल्ला भेल? ये बुआ, हमरा बड़ी जोर से झड़ा लागल। तऽ चलू ने तऽ। कतऽ लऽ जेबै? लैट्रिन नहीं है? नहि, चलू ने बाध वन में, नहर तरफ चलू ने। बाप रे बाप, बड़ी केस के लागल। गे माय, आ। ठीक से उतरू भाभी, चलू। चलू ने ये बबली जी, बाप रे बाप। चलू ने, बोतल में पानी भरि के रखने छियै, लऽ लै छी, चलू ने। हमरा ओना मुँह अवस्था भऽ जायत। नहि, चलू। बाप। कनी बर्दाश्त करू ने भाभी। आ। चलू ने, पासे में आ गेलियै। बड्ड दर्द करे है ये बबली जी। आ, रुकू रुकू रुकू। आ। आबू, धीरे से आबू। ये गिर जाबिए कि? नहि गिरबै ये, हम अहाँके पकड़ने छी, गिरे देब थोड़े? उतरू धीरे धीरे। आबू ने, आब तऽ आबि गेलियै। दर्द करे तऽ बर्दाश्त कऽ के रहू ने, आब तऽ आबि ने गेलियै। हँ, लिअ, एतऽ परास करू। की ये? हाँ, बैठ जाओ, हम एतऽ खड़ा रह। आये भौजी। ई नजारा छौ। मैं तक सब्जी करू बनेबे नहि कलकै तऽ अहाँके किया पेट में तऽ गैस बनि गेला, दर्द उखड़ि गेल? बाजा बजा। बाप रे बाप, हमरा तऽ लगैया नहि ये, जरूर किछु अहाँ चोरा के अरे खैने। बाप रे, अरे बाप रे बाप। ए, पहले, अरे पहले मार ना। आयो, अहाँ कथी देखै छलै? ओ अरे बाप रे, हम गिर गेली। चलिया, हम गिर गेली, गिर गेली। अरे बाप रे बाप, अरे बाप रे। बस बस, कलेजा मार भाई, कलेजा पर लात धऽ के घुमै छै। अरे बाप रे। बाप रे, एकरा तऽ हम कलेजा पर चढ़ि के घुमै छै, देखिए घुमै। रे। हाँ। अरे बाप रे बाप रे, बौआ सब रे, बौआ सब। कथी की भेल? सुनियौ, हमरा सबके बाथरूम शौचालय शौचालय नहि है घर में, वन बाद आबै छी बेटी पुतोह के लऽ के साथे, तऽ देखियौ तऽ ई केना के कोन एकर करतूती छलैया। आयो। कपड़ा से मुंह ताकै छलै। ये काज करै छल? छेड़खानी करै छलै। भऽ गेलै, नाक लगलै, केना करै छल? बौआ सब। बहु बेटी छै, दोसर बहु बेटी आबै है निहारे लए। रे, हम पैखाना कर आयल छली रे बौआ, ई सब हमरा देखी फंसा रहल है रे बाप। पैखाना करे आयल छलै तऽ हमरा सबके जब देखलकै तऽ चलि जैते रहए। देखियौ, भऽ सकैया आयल छलखिन ओहि पैखाना करे, कहीं फिसल के गिर गेलखिन। आ तऽ होबे। फिसल के सुनू ने, गिर गेलै तऽ अपना दहिया में देखियौ, हे। भागि लेतै बढ़िआँ बूढ़ सूढ़ जकाँ। छै, की बुझलियै? अहूँ सब देखियौ। अहाँ सब बूढ़ तरस सूढ़ छै, खइयौ। छोड़ि दियौ, की बुझलियै? तरस जा हौ खइयौ। बुढ़बा हौ। जा। रे बौआ, हमर आइ लाठी छोड़ि देलियै। दिया तऽ हँ, ने। दोसर दिन आबि कऽ देख लेबै पहिले केहन होइ छै। आइ छोड़ि देलियै, आ दोसर दिन आइ एना घुमै जवाब छै। नहि यौ। अहाँ जा। गाँवके बुढ़बा से पहिले कहू तऽ कतऽ की केली नहि केली से। किया ने गेलियै खतरा बुढ़बा बस के। बस, एतबे नहीं हो गेलै। कहाँ चलू है? आ, क्या हाल है? ए भाई, तू सब बात नहीं बुझे छ कि नहीं? हंस ना यार, कैमरा के पास सब काम गड़बड़ा देबो, हट करे। चलू, देखियौ ने केना है, एना। चलू ने, एना किया करै छी? आदमी के झड़ छी की अहाँ? दिमाग नहि है? ये रुक, एना नहि होय। मनुखा के झड़ कहाँ के? सही में सुन बाबनी जी, हमरा सबके इलाज करू ठीक जकाँ, देखू तऽ केना केना दुनू टा ए, बिना इलाज के थोड़े हम जेबै। ई कथी बुझि लेलकै हमरा? कथी अहाँ बुझि लेलियै हमरा? आँय, कथी बुझि लेलियै? करेगा पर हाथ पकड़ै इलाज। पकड़ि के एना छोड़े छोड़े ये, अहाँ ओकरा कल्ला पर मसाला पीसू, एकरा की हाल होइ छै सबटा देखा के छी, छोड़ देबै हम। के बुझा है? हैं, गर्दन पकड़ कऽ माथा ही पर मुचड़ दो बढ़ियां छोड़ कऽ राखि दो। आ चल ना बाबू। चाची वाला। ओकरा ओकरा पकड़ लो, ओकरा। एने एना आइ बढ़ली तऽ झाँटि दै छियौ। चलू, अपनो सब सत बारना से झाँटि कऽ राखि दो। कहै छी हम ये भौजी, एना के लेट नहि लगाउ, जल्दी चलू। अहाँ अहाँ पूछैत रहै छी। अहाँके हम कहलियै जे अहाँके बाबू घरमे शौचालय नहि बनेने अछि। आ शौचालय बनेने रहत तऽ ई हालत होइत नहि? ककरा घरमे नहि शौचालय से पहिले कहू तऽ। हाँ ये, अभी पैसा बाबू के नहीं है, पैसा बाबू के हेतै तऽ अपने बना लेतै। चलू। अपन घरक इज्जत लोग घरमे रखै छै। ककरो गरीब रहै छै ने तऽ शौचालय बना कऽ रखै छै, ओकर व्यवस्था। चलू अंगना। चलू। नमस्कार, प्रणाम। हम परदेसी बाबा अहाँ सबके गोर झुक कऽ गोर लागै छी। आ देखलियै अहाँ सब, घरमे शौचालय नहि रहऽके वजहसँ लेडीज सबके कते दिक्कत होइ छै। देख लियौ। ताहि दुआरे अहाँ सब घरमे शौचालय बनाउ आ लेडीज सबके कनि दिक्कत जे होइ छै तकरा दूर करियौ, नहि तऽ एनाहिते होत। माय बहिन बाहर जाइ है तऽ छिछोरा छौड़ा सब देखैत रहै है, तऽ ई गलती अहाँ सब नहि करब, बुझलियै? आ घरमे शौचालय बनबाउ। आ एहि चैनल पर बढ़िआँ बढ़िआँ वीडियो सब अबै छै दीपक उजाला इंटरटेनमेंट पर, तऽ अहाँ सब ओकरा देखब, लाइक करब, सब्सक्राइब करब आ शेयर सेहो कऽ देबै। बेल आइकन के दबाना नहि भूलबै। आ एगो चीज सुनि लिअ, जिनका घर में शौचालय हुए ई तऽ कथी पहिले जा देखाबै छै? बेटी के बरदुहारी करे ले तऽ उ चीज देख अहाँ सब पूछि लेबै जे अहाँ के घर में शौचालय अछि कि नहि। बेटी बियाह ओहि घर में जाहि घर में शौचालय हो, बुझि गेलियै ने अहाँ तऽ सब? बुझलियै? तऽ नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। आ देखियौ एकटा बात सुनियौ, सरकारो व्यवस्था कऽ देने छै, पाइ दै छै कि अपन अपन घरमे अहाँ लैट्रिन बनाउ, तब अहाँ सब किया एते दिक्कत करै छी? देखियौ पहिले लैट्रिन होबाक चाही, भले 2 रोटी कम खाउ अहाँ, लेकिन घरमे शौचालय होबाक चाही। धन्यवाद।